लोक आस्था के महापर्व के पहिल दृश्य लऽ कऽ हम अखन उपस्थित छी कमला के पवित्र पावनी तट, भारत नेपाल के सीमा या मिथिला के हृदय स्थली जयनगर में। ई जयनगर के कमला पुल के नज़दीक के दृश्य ए आ ई कमला माई के पवित्र पावनी धारा अपने सबक समक्ष जे हम देखा रहल छी आ ई पहिल दृश्य देखा रहल छी। अखन लगभग 2 बाजि रहल अइ दिन के आ ई शुरुआती दौर अइ। अहाँ देख सकै छी श्रद्धालु सब अपना अपना घाट पर आबि गेल अइ। लगभग 30 से 40% श्रद्धालु अखन आबि गेल अइ, तऽ किछु रस्तेमे आबि रहल अइ आ ई दृश्य शुरुआती दृश्य लऽ कऽ अखन हम उपस्थित छी मिथिलाके हृदय स्थली जयनगरमे। आ ई माँ कमलाके पवित्र पावनि तट अहाँ देख सकै छी, जतऽसँ नजर आयत ततऽ तक घाट बनल। आ ई दृश्य अहाँ देख सकै छियै जे बराज निर्माण भऽ रहल अइ, ओहिके ई पिलर सब एहिठाम जे पुला अइ अखन जे अहाँ सबके एगो वीडियोमे बतौने छी कि जे पुलाके जगहपर आब बराजके निर्माण भऽ रहल अइ, तऽ ओकर कार्य किछु दिनके लेल रोकल गेल अइ अखन जाबे तक ई छठि पूजा अइ। आ आओर सब धीरे धीरे जे हइ से तेजी हैत एहिमे काम। ओना बरसातके कारणसँ सेहो जे हइ से पहिले काम रुकल छल, शुरुआत भेल, लेकिन 2-4 दिनके लेल जाबे तक छठि पूजा हैत ताबे तक ई बन्द कयल जायत। देख सकै छी लोकसब ठेलापर, तऽ जिनका पासमे जे साधन अइ जे सवारी अइ ओहि सबपर तऽ कोइ अपना माथापर आ पुलिस प्रशासनके सेहो जे हइ से एहिठाम पुख्ता इन्तजाम, किएक तऽ ई भारत नेपालके सीमापर अइ। एहिठामसँ किछे कदमके बाद जे अहाँके दृश्य देखलियै तऽ एक तरफ जे उत्तरके तरफके दृश्य अहाँ देखलियै पहिले शुरुआतमे, तऽ किछु घाट अहाँके नेपालके तरफके सेहो देखा गेल हैत, किएक तऽ एहिसँ किछे मीटरके बाद उत्तर गेलाके बाद नेपालके सीमा प्रारम्भ भऽ जाइए। तऽ एस एस बी के ड्यूटी सेहो रहैए आ एस एस बी सब सेहो पूरा आस्थासँ एहिमे सहयोग करैए। आ सुनबामे अबैए कि जे एहिठामके जे वरिष्ठ अधिकारी छथि एस एस बी के, ओहो सब जे से पूरा सादा लिबासमे छठि व्रत मनबै छथि आ हुनको सबके ड्यूटी एहिठाम पूरा रहै छथि। एहिठामके दृश्य देखऽमे मनोरम ओना तऽ शामके समयमे हैत, जँ पूरा चारू तरफ सजावटसँ लाइटसँ जगमगायत या पूरा श्रद्धालु चलि आउ तब, या नहि तऽ सुबहमे होत, सुबहमे रहत। आ अहाँ जनै छी कि आइ छठिके दिन तऽ बहुत रास काज आ बहुत जगह जाइके, ताहि दुआरे हम ई शुरुआती दृश्य लऽ कऽ अपने सबके बीच आयल छी। कमलाके पवित्र पावनी तट, मिथिलाके हृदय स्थली आ भारत नेपाल सीमा पर आ देख सकै छी श्रद्धालु सब के आबऽके क्रम जारी अइ ठेला पर। तऽ जकरा जिनका पासमे जे साधन छै ओहिपर, या तऽ किछु लोक अपना सर पर टोकरी लऽ कऽ, अहाँ सब सेहो अपना अपना गाम ठाममे सब ठाम सेहो मनबैत हैब। एहि वीडियोसँ एखन विदा लऽ रहल छी, हैत तऽ।